कखन से हम चुमान करेला परछन करेला एता पर खार छियै। दू चार गो मौगी सबके बोला के लायल छलै, दू चार गो अगना से सब चलि गेलै। आ एखन तक हमर दियोर नहि अयलैया, पता नहि कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जान। सबके सब चलि गेलै। आब गीतो ना गावे वाली सब एको गो नहि छै, हम अकेले केना केना करबै। अरे भौजी हम आ गए हैं, आ गए हैं। ओ आबि गेलियै? हाँ हाँ हाँ, आप लोग तो पहुँचबे नहीं किए गाड़ी ना, तब हम गाड़ी वाला के कहे से चलिए पैरे चलते हैं। यो बौआ हम देखियो सब कुछ ओरिया के बैसल छियै। दू चार घर से चाची सबके बोला के लायल छलै परछन उरछन करला, सबके सब चलि गेलही। हाँ तो परछन करिए ना, आ सबके रोक के रखना चाहिए ना, तो सब चला गया तो उस सबको कहना चाहिए ना से आ रहा है। अच्छा ठीक छै, पैसा जे बचल वाला लाभ। अरे आबै छी, आबै छी, यहाँ से हम मिलै छी, बात करब हम। यो की बात भेलै छल, बियाह हो त अहाँ के पैसा मिल जाए। अरे हम कहै छी ना, हम आबै छी, आबै छी, कनी पैसा मालिक खिसियेते। देखियो हमरा ओते नै अथी करू। अरे फोन पर बात क लै छियै, अहाँ जाउ मालिक से बतिया ले। हां जाउ जाउ ना, अहाँ के पैसा भेट। आरो कोनो सामान उमान नै ना गाड़ी में? यो कनी देख के आ, तकर बाद देख। एगो बैग छल त हम लइने चलि एलियै, बस भ गेलै कि। और पिकअप से आबि रहल है यो। हां ठीक है, कन चलै छी। पिकअप से एक पिकअप आबि रहल। खा लियो, एना खा लियो। लाओ लाओ अतऽ बैसू। अरे परछन क दै छै ना तब ना चुमान होतै। अच्छा परछन चलियौ सखी सुंदर देवर बाहे सोहावन लागे। परछन करियौ सखी सुंदर देवर बाहे सोहावन लागे। बर छथिन बड़ा सुकुमार हे सोहावन लागे। बर छथिन बड़ा सुकुमार हे सोहावन लागे। बैसू, अहाँ सबके चुमान कऽ दै छी। चुमानो कहिए दिया। हाँ हम ताकि धर सिंह चलि जाइए अपन कहबर घर में सोहाग रात मना ली। हाँ हाँ हाँ, एते उगतल छै धर सनी चलि जाइ छी। मौसा ये अल्लाह तो बैसा ना हो, चौकी पर बैसा ना। कन्या बैसू ना, बैसू। हाँ या चलू चुमाओ। चुम चुम चुमाबे बर के भाभी सोहागन रघु नंदन हरी। जितने चुमाबे भाभी उतने आशीष देबे। जितने चुमाबे भाभी उतने आशीष देबे। की है दुल्हन लाखों बारिश जी हा। की है दुल्हन लाखों बारिश। अच्छा ठीक छै, अब अहाँ सब चलू कहबर। हाँ नहीं कहबर ई बात नहीं छै, हम तो अपना दियादिन के अतै पर देखबै। बुझियौ अरे अब तो हमेशा के लिए एतै रहतै तऽ यहाँ कखनो देख लेब। अखन हमरा जाय दे कनी। ऐसन बात नहीं छै ये देवर जी, किया तऽ अहाँ कहबर घर में देखबे करबै हमरा दियादिन के, हम तऽ अभिये देखबै। देखै छियै हमर दियादिनी कते सुंदर लगै छलै फोटो में देखै में। हमर तऽ मन करे कखन देखती। हटाउ ना। देख लियौ तऽ देख लिअ दियादिनी के, एकदम आँखि फाड़ि फाड़ि के देखू। अहाँ के दियादिनी तऽ लाखों में एक है, चांद के टुकड़ा या। या यो चुनालाल बौआ, अहाँ अहाँ कन्या के देखलियै ना? कन्या के? हाँ। क्या बात करते हैं भाभी, हम कन्या के हम देखे नहीं तो। अरे जखनी सिंदूरो दिए उससे पहले देखिए। जे कन्या के फोटो में जे देखने छलियै से कन्या नहीं छै। से कन्या नहीं छै ना? दिमाग दिमाग खराब हो गेल। अरे हमर दिमाग नहीं खराब, यहाँ के दिमाग खराब छै। अरे हम अपना आँख के सामने में देखा लिए हन, गाड़ी में बैठल चलिए तो हप गप करते एलिए, आ तब कहै छै यहाँ उ कन्या नहीं छै। देखियो देखियो पा, इहे कन्या छै, इहे कन्या छै, इहे कन्या या। अरे तेरी बहनी, ये क्या देखते हैं, ये क्या देखते हैं? हेरा फेरी, हेरा फेरी हो गया है। ये कन्या तो नहीं था गाड़ी में, ये कहाँ से बैठ गया? बाप रे बाप, बाबू है बाबू। हाय मौसा, हाय मौसा, अरे कहाँ है? की भेलो बौआ, की भेलो? बाप के यल हुआ पहले छोड़ के कोन बौआ नहीं भेलो तोरा, छोड़ के की बात करिए? ये कन्या के हम लोग के आबै छलियै, देखा हाय देखाइए मुँह, मुँह देखाइए, देखिए देखिए, हाँ देखते हैं यही कन्या था हमको। आप बहु भाग गेलो तो हम की करबो? अरे बहु कखनी भागा, हम सबसे पहले ई मौगी से पूछेंगे, भाई तू क्या है, तू क्या है? गट्टा तोड़ देंगे हम भाई, नहीं तो बताओ क्लियर। हां बता क्या है तू कखनी? अरे तू कखनी गाड़ी में आके बैठा है? जब ही तक गेल गो बहाना टॉयलेट के बहाना से तभी ते हमरा गाड़ी ने बैठा देलका। यानी कि निकास बारी के बहाने जो उतर के गेल छलै। हां तई के मतलब हमर कन्या नहीं एलै, यहाँ के भेजल गाड़ी। वहां के कन्या भाग गेल दोसर छोरा जोने। दोसर छोरा गेलै। हां बाप रे बाप, जे कैसन खर खानदान में मौसा जी बियाह करबै छलखिन हमरा दियोर के। हम देखे ला जाइ छलियै आ केहन छै नहि छै से हम तऽ निके घर में करेलियै। बाहर चलुआ निक घर तू तऽ पढ़ है चलाक खानदानी है लड़की, संस्कारी छै, ई बाप के अलुआ संस्कारी छै। जे छौड़ी बा पहिले से यारवा भदरवा पटिएने छलै उ तऽ गलती करबे करतै। आ देखक तऽ ई घरो ने पहुँचलै या रास्ते से रास्ते फरार भऽ गेलै। छोड़ा के बहु के दिमाग नहि दलही है, एते देर पैसा छै हम बढ़िया करबै कथि दिमाग दियो, हम रिक्स लेबो तोहर। आ तैयार चले त एत हम दिमाग दैतियै ना, एत नै समझैतियै। एते दिन रास्ता में हम के जाने गेलियै कि रास्ते से रास्ते फरार भ जेतै। बाप रे बाप, हम जाइ छी हमर बच्चा कनी होइत घर पर। हम जा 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 मुंह कत भाग बे जाइ छी घर, बच्चा हमर कनी होइत, बच्चा कनी होइत, ओकरा दूध चाहिए, दूध चाहिए। आब तोरा हम हां हमरा नंगा, आब तू हमरा नंगा भी, हमरा नंगा भी नहीं, आब तोरा हम नहीं छोड़बो। नहीं बाबा रे की अखने जी विवाह कोले ना अखने से। हां एकरा साथे हमर बहुत भाई बाबा के भाई मार झिला दे तो इसने कोले दे दे। हां एकरा साथे बियाह करबै कोले रखना है कहतियै ना। हां तोरी बहिनी अच्छा पता बन्नी बुदे मार कहीं आले चले ला चोर चुमान हो गेल, सब कुछ हो गेल। हमरा गांव घर के लोग सुनते त की कहतै, देखा जर के बियाह छै लड़की कत गेलै, हमरा पैसा देना छले से जुआ त हम अइलियै। हां त पैसा देने चलो त तोरा बजे के चाही ने गाड़ी ना, जखन बजे छले जे हम अहाँ के कन्या नहीं छी। हां ऐ केना बचबा, पैसा देना छले, पैसा के लोभ हम चलि लेलियै। ते हम त अब तोरा हम कमा खटा के खियाबो, तू हमर बहु बन के रह, बहु बन के रह, तोरा हम छोड़बौ नहीं, नहीं छोड़बौ। हे हमर सिया कने त हमर बच्चा कने त हम जाइ छी, हम गोर लगै छी। अच्छा हमर छोड़ू न, ये छोड़ू न, ये छोड़ न बच्चा फसवा टुटकी बना। हाय भौजी एकरा घर में बंद कर, नहीं घर में बंद कर, नहीं एकरा नहीं नहीं सॉरी बहन मर जेबे बच्चा सिया का छोड़ आ ऐसा हमर सिया मर जात हमरा ला, नहीं नहीं मर जात हमर सिया, मर जात मर जात। नहीं नहीं आता हमरा जना विवाह कर बाला के ये की हम मार के कहां जना एक बेटा के होय ना कांदा का से बियाह करे छी, शरम न होय छै खराला कम झट भ आइ हो हमर बियाह भेल से हम कन्या के भोगे नहीं, हमरा सब बहुत बड़का गलती भ गेलै, अब हम काम नहीं करबे ये चुनालाल बाबा ये छोड़। हाय किया छोड़ दिया? अरे छोड़ू ना, बात मानो। हे जाओ जाओ जा ये सुनै छी अहाँ गदाय गदाय तेहन अथी छलै से नहीं के सीधे भाग गेलै दोसर संगे, ओकरा जे चरम छलै तब ने चलि गेलै ओकरा संगे। मौसा सबटा तू यहाँ कर देलक, जब बुझै छलक लड़की में फॉल्ट छै त हमरा बियाहे नहीं करै त अब बियाह करा देलक आ तब देखक रे हमरा भैंस तू आइ के टाइम भऽ गेलौ, हम जाइ छियौ। बाप के ये भाग भाग आया सबसे तोरी बहिनी। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै। हाँ एगो कहावत में छै भागि गेल कनिया आ घर एलो कनिया, सएह वाला पैर भऽ गेलै। देखियौ बियाह कऽ के कते सुन्दर आबै छलियै आ से देखियौ पहिलिए से ओहि लड़की के सेटिंग गेटिंग छलै आ से देखियौ ओहि लड़का के बजा के गाड़ी रोकवा के आ भागि गेलै अपने ओहि लड़का साथे आ दोसर लड़की के भेज देलकै गाड़ी में। हाँ बुझलियै कुछो भेलै। हाँ अब अहें सब कहियौ बियाह कऽ के कोन फायदा भेल हमरा? कोनो फायदा भेल? कोनो फायदा नहि। ताहि दुआरे अपने सबके कहै छी बियाह शादी करब तऽ देख सुनिके करब, पूरा जाँच पड़ताल कऽ के करब, नहि तऽ एनाहिते फॉल्ट पकड़ा जायत तऽ एनाहिते अहूँ आरके साथ भऽ जायत जेनाकि हमरा साथे भेलै।